नमस्कार सब गोटामे। जय श्री कृष्णा, राधे राधे। श्रीमद् भागवत गीता के पाठ क्रम में आइ हम दोसर अध्याय के छठा श्लोक सुना कऽ अहाँ सबके मनोरंजन आ ज्ञान के बात हम सुना रहली है। हम ई नहि जनै छी युद्ध करनाइ वा नहि करनाइ ठीक है वा उचित है, और यही नहि इएह नहि नहि जनै छी जनै है ओ जीतते या हम जीतब। ई हम नहि जनै है हम जीतब या ओ जीतत। जकरा हम मारऽ चाहै है वएह हमर अपन लोकसभ मुकाबलाके लेल खड़ा है। ई बात अर्जुन बाजि रहल है श्री कृष्ण लग। यानी ओहिके बाद अपने सबके सातमा श्लोक सुना रहली है। एहि कारण कायरतासँ आहत तथा धर्म के विषयसँ भ्रमित एवं मोहित चित्त अवस्थामे हम अपनेसँ पूछै है जे साधन निश्चित निश्चित कल्याणकारक है वएह हमरा बताउ। हम अहीँके चेला है, उचित शिक्षाके लेल हमर विनम्र अनुरोध है करैत विनम्र अनुरोध करैत कहि रहली है। हे हे श्री कृष्ण, हमरा ई उपदेश देल करू। निष्कंटक धन धान्य सम्पन्न राज और देवता सबके स्वामित्व के जीत कऽ सेहो वएह रास्ता के नहि देख रहली है जाहिसँ हमर दुःख दूर भऽ सकै है। संजय कहै है, हे राजन, निद्रा के जीतयवला अर्जुन अंतर्यामी श्री कृष्ण सँ ई वचन कहै के बाद युद्ध नहि करब कहि कऽ चुप भऽ गेल है। आब सब सखा, सब परिवार, सब अपन सबके देखैत अर्जुन चुप भऽ गेल है आ श्री कृष्णसँ अपन मनके बात सब सुना कऽ सुना रहल है। हे भरतवंशी धृतराष्ट्र, अंतर्यामी संजय कहि रहल है, हे भरतवंशी धृतराष्ट्र, अंतर्यामी श्री कृष्ण महाराज शोक भरल अर्जुनसँ कहि कऽ बात कहि रहल है, हँसि कऽ ई बात कहि रहल है। हे अर्जुन, तू जेकरा लेल दुखी है उ शोक करऽ योग्य नहि है। तब तू पंडित जकाँ बात करै है। जेकर प्राण चलि गेल है ओकर लेल, जेकर प्राण नहि गेल है ओकरा लेल ज्ञानी सब शोक चिन्ता नहि करै है। ई बुझ अर्जुन, एहन बात नहि कि हम कोनो समय कालमे नहि रहली है, तू आओर ई राजा सब सेहो नहि रहल, आओर एहनो नहि कि अगाड़ी समयमे हम सब नहि रहब, एहनो बात नहि है। एहि प्रकारसँ जीव आत्मा एहि शरीरमे बालकपन, युवा आओर बूढ़ा अवस्थामे रहै है, तेनाही मरलाके बाद दोसर शरीर प्राप्त होइ है। तहि दुआरे जानकार लोक एहिसँ प्रभावित नहि होइ है। हे कुंती पुत्र अर्जुन, सर्दी गर्मी सुख दुख दैवला इन्द्रिय सब विषयके संयोग क्षण भंगुर नाशवान है, तहिसँ एकरा सहन कर। कारण हे पुरुषोत्तम, दुख सुखके समान बुझयवला जे सज्जन आदमी इन्द्रिय सब आओर विषय सब सँ संयोगसँ व्याकुल नहि कऽ सकै व्याकुल नहि कऽ सकै, एहने लोकसभ मोक्षके भागी या योगके भागी होइ है। हे अर्जुन, अस्त वस्तुके सत्ता नहि आओर सत्के भाव नहि, ई दुनू परख तत्वज्ञानी सबसँ देखल गेल है। एक बेर सब कोइ बोलू जय कृष्णा, राधे राधे। आइके दोसरका अध्यायके 16वां श्लोक तक हम सब पहुँच गेलियै है। अगाड़ी दिनमे एहिसँ अगाड़ीके श्लोक अपने सबके सुनायब आ अपने सब ज्ञान प्राप्त करब। आइ हम अहाँ सबसँ विदा लऽ रहली है। जय मगही, जय नमस्कार।